शुरू करै छी भरि छिपा भात। आराम से सुनबै, खूब बढ़िया जगह याद हो जायत। ठीक छै? एहिठाम क्लासे में चैप्टर जीवन भरि के लेल, आ नहीं तऽ कम से कम परीक्षा के लेल तऽ याद भइए जायत, ई गारंटी हम दऽ रहल छी। सबसे पहिल गप हमरा बताउ, भरि छिपा भात की छियै? कहानी। भरि छिपा भात की छियै? कहानी। कहानी। भरि छिपा भातक रचनाकार के छथि? विभा रानी। विभा रानी। विभा। रानी। आब देखियौ, विभा रानी के बारे में किछ किछ लिखल गेल छै, हिनका बारे में किछ किछ अहाँके जानि लेबाक चाही। तऽ देखियौ, मैथिलीक नवोदित कथाकार में प्रसिद्ध विभा रानीक जन्म 1959 ईस्वी में भेल रहनि। कहिया भेल हिनकर जन्म? 1959 ईस्वी में। 1959। तऽ कबे भेलै ने 1959? हिनकर जन्म कहिया भेल रहै? 1959 में। मधुबनी शहर में स्थायी निवास स्थान छनि। कोन शहर में? मधुबनी शहर में। मुदा Indian oil corporation, Indian oil corporation पश्चिमी क्षेत्र मुंबई में उप प्रबंधकक रूप में कार्यरत छथि। ई मैनेजर छथिन। हिनक खोह सँ निकसैत मैथिली कथा संग्रह मैथिली जगत में अति चर्चित अछि। कोन कोन रचना? खोह सँ निकसैत, खोह सँ निकसैत, खोह सँ निकसैत। हरिमोहन झाक कन्यादान एवं प्रभास कुमार चौधरीक, देखियौ यह क्वेश्चन आयल छलै, प्रभास कुमार चौधरीक राजा पोखरि में कतेक मछली उपन्यासक हिंदी अनुवाद हिनका द्वारा कयल गेल अछि। आब अहाँ से अगर प्रश्न पूछि लेल जायत कि राजा पोखरी में कतेक मछली ई केकर रचना छै मूलतः, तऽ की कहबै? प्रभास कुमार चौधरी। लेकिन एहि रचना के हिंदी अनुवाद के केने छथि? विभा रानी। विभा रानी। आ तहिना एगो बहुत पैघ रचनाकार भेल छलाह मैथिली में हरिमोहन झा। हरिमोहन झा। हुनक मैथिली रचना कन्यादान, कन्या दान, ओकरो हिंदी अनुवाद के केने छै? विभा रानी। एक बार फेर से बजियौ, कन्यादान किनकर रचना? हरिमोहन। हरिमोहन झा के। लेकिन हिंदी अनुवाद विभा रानी। राजा पोखरी में कतेक मछली किनकर रचना मूलतः? लेकिन हिंदी अनुवाद विभा रानी। अच्छा, विभा रानी के अपन मूल रचना कोन छलै? खो सँ निकसैत, खो सँ निकसैत। निकसैत। अच्छा, खो मतलब की होइ छै? तऽ खोता। खो मतलब खोता। खोता मतलब घोंसला, नेस्ट जकरा कहै छियै। आ निकसैत मतलब निकलैत, निकसैत मतलब तऽ खोता सँ निकलैत। निकलैत। तऽ खो सँ निकसैत ई किनकर रचना? विभा रानी के। एक बेर फेर से कहूं, मैथिलीक नवोदित कथाकार में अति चर्चित विभा रानीक जन्म कोन ईस्वी में भेल रहनि? 1959। अस्थायी रूप से ई कतऽ के वासी छथि? मधुबनी। लेकिन सम्प्रति, यानी सम्प्रति मतलब एहि समय सम्प्रति ओ कतऽ निवास करै छथिन? मुंबई में। मुंबई में उप प्रबंधकक पोस्ट पर ही कार्यरत छथिन। कथी में? आईओसीएल में। आईओ सीएल में। Indian oil corporation limited, Indian oil corporation limited, IOCL. ई बहुत पैघ कंपनी छी भारतक। ओहि कंपनी में ई कथी छथिन? मुंबई में उप प्रबंधक, उप प्रबंधक, डिप्टी मैनेजर भेलै, डिप्टी मैनेजर। चलू, आब जहन एतेक गप अहाँ याद राखि लेबै तब आगाँ बढ़ू। आब एहिमे देखियौ, प्रस्तुत कथा, कथा रहे चाहे निबंध रहे चाहे कोनो चीज रहे, ओकरा बारे में जे छै ने एहि नीचा में देल गेल रहै छै। अतः ई 4-5 लाइन पढ़ू। 4-5 लाइन पढ़ला के बाद अहाँके पता चलि जायत जे एहि कथा में, कहानी में की बात हेतै। ओहि बात के झलकी कतऽ भेटत? एहिमे लास्ट लाइन में, लास्ट लाइन में देखबै तो देखियौ की लिखल छै। प्रस्तुत कथा भारतीय जनजीवनक दयनीय दशाक एक गोट मार्मिक चित्र उपस्थित करैत अछि। मार्मिक मतलब जे अहाँके हृदय के स्पर्श करैया, जे अहाँके हृदय के झकझोरि देत, बहुत अंदर तक अहाँके पीड़ा पहुंचायत, मार्मिक ओकरे कहल जाइ छै मार्मिक। हमरा लोकनिक समाज में कतेको गोटे एहन हतभाग अछि। हतभाग मतलब अभगला, जिनकर तकदीर बढ़िया नहीं छनि, जिनकर भाग्य किस्मत बढ़िया नहीं छनि, ओकरे की कहल जाइ छै? हतभाग। तऽ लिखल गेल छै, हमरा लोकनिक समाज में कतेको गोटे एहन हतभाग अछि जकरा भरि पेट भोजन भाग्य में नहीं लिखल छै। ई देखियौ कतेक दुर्भाग्यक बात छै जे आइ आजुको समाज में एहनो किछु लोक छथि हमरा समाज में जिनका भरि पेट भोजनो उपलब्ध नहीं छै। भात तऽ पहिलुक जमाना में एहन होइ छलै अपना अहाँके हमरा अहाँके समाज में जे कतेक गोटा महीना महीना दिन तक भातक मुंह नहि देखै छलखिन। आ और अहूँ सब हल्का पाछा जेबै ने तऽ अहाँके एहूसँ हृदय स्पर्शी मार्मिक कथा सब सुनऽ के भेटत, जाहिमे किछु नमहर लोक सब छोट लोक सबसँ भात खुआ खुआ कऽ जमीन जेहो रहै छलै ओकरा सब लग ई तऽ स्थिति छलै अपना समाजक। तऽ ओहने समाज मे रहऽ वाली एगो महिला के की हाल छलै जे अपना धिया पुता के भोजन के लेल अपन पेट जे छै काटि कऽ ओ केना अपना धिया पुता के भोजन के लेल जोगाड़ मे रहै छलखिन, इएह के जे छै ने एहिमे कहानी छै। किनका द्वारा लिखल गेल छै? विभा रानी के द्वारा। आ ओ महिला जे खूब गरीब छल, जेकरा भरि छिपा भात कहियो ओ देखनैयो नहि रहै, ओकर नाम छलै बतहिया। ओना ओकर ओरिजिनल नाम छलै फुलेश्वरी। की नाम छलै? लेकिन अहाँ सब तऽ बुझिते छियै, गरीब लोक सबके लोक एहने ने नाम राखि दै छै, मंगला, गरीबहा, बतहा, पगला, बौका, गरीब सबके एहने नाम राखि दै छै समाज में। तऽ ओ महिला जे बहुत गरीब छल, एहि कहानी में ओहि महिला के नाम बताउ। फुलेश्वरी। लेकिन गांव समाज कोन नाम से जनैत छलै? बतहिया। बताउ, कोनो धनिक महिला के जे बतहिया कहि देतै कोई केओ एको दिन तऽ छोड़तै ओकरा? ई ककरा कहि सकैया? गरीबे के, जकरा लग पाइ। अहूँ पाइ कमा लियौ, काल्हि तक अहाँके जे बतहिया कहै छलै, अहाँका तऽ ओकरा हिम्मते नहि करतै कहैके, डर हो जेतै। तऽ ओ दिन राति काज करैत अछि, मुदा अन्नक बिना ओकर बाल बच्चा भूखल रहैत अछि। देखियौ, अहाँ सबके गामक समाजमे एहन महिला खूब देखाइत हैत जे भरि दिन तऽ खटै छै, लेकिन ठीकसँ अपना धिया पुताके 2 टाइम भोजनो नहि करा पबै छै। भरि छिपा भातक दर्शन ओकरा लेल दुर्लभ अछि। मतलब देखियौ, कथाक अंत विषाद सँ होइत अछि, आ यह प्रश्न एग्जाम में पूछलो जाइ छै। कथाक अंत विषाद सँ होइत अछि। विषाद मतलब दुख, हर्ष के उल्टा होइ छै ने विषाद। तऽ हर्ष माने खुशी, हर्ष माने विषाद माने दुख, विषाद माने। तऽ बताओ, एहि कहानी के अंत जे छै, कथा के अंत खुशी से होइ छै आ कि विषाद सँ? विषाद माने दुख, विषाद माने तऽ जाहिके अंत कॉमेडी से होइ छै ओकरा कॉमेडी कहल जाइ छै, माने हंसी से ओकरा कॉमेडी कहल जाइ छै, आ जकरा जकर अंत, जे कहानी के अंत दुख से होइ छै ओकरा ट्रेजेडी कहल जाइ छै। की कहल जाइ छै? तऽ बताउ, ई कॉमेडी भेलै कि ट्रेजेडी भेलै? शुरुआत में अहाँके भेलै किछु कॉमेडी बुझायत, लेकिन अंत अबैत अबैत अहाँके दुख, अहाँके मन मस्तिष्क में ई घर कह जायत, नहि, बहुत अन्याय भेलै। केहन समाज छलै अपना अहाँके जे बताउ, समाज में किछु लोक एतेक ऊँच आ किछु लोक एतेक नीच, जकरा भरि छिपा भातको दर्शन दुर्लभ भऽ गेल छलै। तऽ चलू हमसब शुरू करै छी भरि छिपा भात। अच्छा, एहि कहानी के मुख्य पात्र के छथि? बतहिया। बतहियाक मूल नाम फुलेश्वरी। अच्छा, याद राखब, एहि कहानी में दुल्हिन के रूप में लेखिका खुद रहथिन। दुल्हिनक रूप में एकटा दोसर पात्र रहथिन एहिमे, दुल्हिनक साउस। दुल्हिनक साउस, जे कि एहि कहानी के अनुसार एहन लगै छै जे हुनकर साउस भोजपुरी इलाका के रहै छल, रह वाला, रह वाली छलखिन। कतऽ के? भोजपुरी इलाका के। तऽ एक बेर फेर से कहू, दुल्हिन, दुल्हिनक साउस, बतहिया और रामपट्टी वाली, रामपट्टी वाली, नरपैत नगर वाली, नरपैत और रहिका वाली। तो ई 3-4 गो महिला। फेर से कहियो, रामपट्टी मधुबनी के आसपास में छै, नरपैत नगर अहाँ सब सुनने हेबै, दरभंगा जाइ छी तऽ बीच में एन एच काते में एगो गाम पड़ै छै नरपैत नगर, जानै छी ना? आ रहिका तऽ सब जानिते छियै, अहाँ सबके सेंटरो पड़ल हन ना ओतऽ, रहिका मधुबनीये के बगल में छै। हरिपट्टी वाली, रामपट्टी वाली, रामपट्टी वाली, रहिका वाली, नरपैत नगर वाली, नरपैत नगर वाली, आ एगो दुल्हिन, आ एगो दुल्हिनक साउस। दुल्हिनक साउस बताओ, मिथिला क्षेत्रीय छथि या भोजपुरी क्षेत्रीय? भोजपुरी क्षेत्रीय। और सबसे मुख्य नायिका में एहिमे, ई कथा में बतैया। तो चलू सुनियो। तहिया हमरा देखते ओ कोयली जकाँ कुहकि उठली। ओकर आँखिक ओकर ओकर आँखिक कोटर में एगो चीज छन्न दऽ समा गेलै। राति रानी सन गंध सँ भिजैत ओकर मोन भोरका पुरवा सँ सिहकैत देह जकाँ भुलकि गेलै। बोली में चिन्नी मिलबैत बाजली छली, कहिया एलहुँ? मलकाइन सँ पूछि रहल छथिन, कहिया एलहुँ? ई गप के पुछलकै ये? बतहिया। केकरा सँ? मालकिन सब, विभा रानी सँ। गाम घर में प्रसिद्ध छैक जे बतहिया लोंगिया मिरचाई छैक। आ ई प्रश्न पूछल जाइ छै, बतहिया के बोली केहन छै? लोंगिया मरचाई, मतलब छनाक सँ लागि जायत, एहन कटाह बाजत, एहन बाजत जे खट सँ जेना लोंगिया मरचाई जीव के की कऽ दै छै, छनछना दै छै ने यौ, तहिना एकरा बोली के बारे में कहल जा रहल छै। जे बतहियाक बोली केहन छल? लोंगिया मरचाई जकाँ। किंतु बेर कुबेर, बेर कुबेर मतलब टाइम कखनो कखनो, बेर कुबेर ओ गुड़क भेली भऽ जाइ छैक। भेली माने टुकड़ी, ढेपा। तऽ गुड़क ढेपा, गुड़क भेली मतलब कखनो कखनो ओकरा बोली में मिश्री घुलि जाइ छै आ बेसी टाइम लोंगिया मरचाई। अनमन वएह फकरा, अनमन वएह फकरा जकाँ। फकरा की छै? तऽ जेम्हरे देखली खीर आ तेम्हरे बैसली खीर। मतलब जेम्हरे फायदा देखलहुँ उम्हरे भऽ गेलहुँ। आइ अहाँ खुआ देब तऽ हम अहीँके तारीफ करऽ लागब, नहि खुआएब तऽ अहाँके गरियाइयो दी। नहि, कोनो जोकराक नहि छथि एहने आदमी। की कहल जाइ छै? जीत मामू। की कहल जाइ छै? जेम्हरे फायदा देखलहुँ तेम्हरे भऽ गेलहुँ। यानी कि जेम्हरे देखली खीर तेम्हरे बैसली खीर। आ एही के लालू प्रसाद यादव जे नेता छथि, नेताजी की कहने छथिन? एगो बिलाय बुलकी, यानी कि एगो दाय बुलकी, आ जेने देखे चूड़ा दही ओने हुलकी। मतलब जेम्हर फायदा देखलहुँ उम्हरे भागि गेलहुँ। एगो दाय बुलकी आ जेने देखे चूड़ा दही ओने हुलकी, मतलब जेम्हर फायदा तेम्हरे भऽ जेबो। मतलब एहन आदमी के कोनो सिद्धांत होइ छै? जतऽ फायदा देखबै ओतै चलि जेबै। एगो दाय बुलकी आ जेने देखे चूड़ा दही ओने हुलकी, मतलब जेम्हर फायदा तेम्हरे भऽ जेबो। मतलब एहन आदमी के कोनो सिद्धांत होइ छै? जतऽ फायदा देखबै ओतै चलि जेबै। एगो दाय बुलकी आ जेने देखे चूड़ा दही ओने हुलकी, मतलब जेम्हर फायदा तेम्हरे भऽ जेबो। मतलब एहन आदमी के कोनो सिद्धांत होइ छै? जतऽ फायदा देखबै ओतै चलि जेबै। चलू आब सुनियौ, रामपट्टी वाली कहैत छलै। आब देखियौ, हम कहने छलहुँ एहि कथा में एगो पात्र के नाम रामपट्टी वाली छै। रामपट्टी कतऽ छै? मधुबनी जिला में, मधुबनी के आसपास। रामपट्टी वाली कहैत छलै, दुल्हिन अहाँ एकर बात में नहीं आयब। मतलब रामपट्टी वाली विभा रानी के सतर्क कऽ रहल छथिन जे दुल्हिन अहाँ एकर बात में नहीं आयब, ई तऽ अहाँ सँ मीठ मीठ बतिया कऽ तेहन ने छुरी चलाओत जे अहाँ बुझबो नहीं करब। पहिले मीठ मीठ बात बाजि कऽ आ बाद में एहन छुरी चलत जे अहाँके पतो नहीं चलत। हरिपुर वाली। आब देखियौ एगो दोसर पात्र के नाम कतऽ वाली? हरिपुर वाली। हरिपुर वाली समर्थन करैत बाजल छली, हाँ सत्य, हाँ ये दुल्हिन ई साँचे कहि रहल छथि रामपट्टी वाली। अहाँके तऽ ओ सोझे सोझे हाट में बेच कऽ चल आओत आ फेर कहबो करत जे हम कहाँ किछु कहलिए ग, नहीं हम कहाँ किछु केलिए ग। हाँ तऽ कहाँ दिन बतहियाक नाम जन्मेसँ इएह छलैक। पहले कहलो ना, गरीब घर में जन्म लेबऽ वाला बच्चा सबके एहने नाम भऽ जाइ छै। फेकना, ढोरबा, मंगला, बुधना नहीं भऽ जाइ छै? चूना लाल, झूना लाल, इएह नाम सब, ढोरबा, ई सब नहीं छै नाम। तऽ गरीबी में, गरीबी गरीबी में जन्म लेबऽ वाला बच्चा सबके एहने नाम भऽ जाइ छै धिया पुता से। तऽ सुनियौ, कहाँ दिन बतहियाक नाम जन्मेसँ इएह छलैक। ओना ओ अपन नाम फुलेसरी बतौने छली। आ बाबू एहि बात के अहाँ सब याद राखब, ई एग्जाम में प्रश्न अबै छै। बतहियाक ओरिजिनल मूल नाम फुलेसरी, मुदा लटपटाइत बोली आ अलबटाह चाइल ओकर नामकरणक सार्थकता दैत रहै छै। बोलियो में लटपटाई जाइ छै आ चालो ढाल में कलमला जाइ छै। अलबटाह चाल बजबो करै छै तोतरा के, धाइ ये तनी थूला धोइ दे, धोइ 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 थी बा भात कनि थिया देबै नहीं। तऽ एहन अलबटिया के छलखिन? बतहिया फुलेसरी। हाँ तऽ मुदा लटपटाइत बोली आ अलबटाह चाइल ओकर नामकरणक सार्थकता दैत रहैछ जे सत्य अकर नाम सहिए राखल गेल छै बतहिया। ओकर ई बोली एक तऽ हमरा दिमागे में नहीं घुसे, जे घुसे ओ परिचयक अभाव में सूखि जाए, तैयो कहने बगैर गुजर नहीं छै। बतहिया तुरते तगेदा करत, ओ जे चुलिया माय नहीं छै, वएह पुबरिया टोल में जकर घर छै, डोमाक घर वाली, हो सरबजीतवाक मैं, मैं नहीं चिल्लिया। आ बेबस भ हम गर्दन सुकृति सँ हिला दै छलियै। हूं हँ गई चिन्ह लियौ। हाँ हाँ बतैया हम चिन्ह गेलियौ। हैं? हाँ हे हे तऽ ओ जे चुल्हिया माय नहि छै हे वएह पुबरिया टोल में जेकर घर छै डोमाक घर वाली सरबजीतबाक माय सुरताक माय के घर में आ बेबस भ हमर गर्दन स्वीकृति सँ हिलिए जाइए। हाँ हाँ बतैया बुझि गेलियौ। हाँ बाज कखनो कखनो बतैया एकदम चुप भऽ जाइत छै। अब आगे सुनियौ, कखनो कखनो बतैया एकदम चुप भऽ जाइत छै, रहिका वाली बजैत छै। आब देखियौ कहानी में एगो तेसर पात्र के एंट्री भेलैये, रहिका वाली। रहिका वाली बजैत छै जे बतहिया पर ओकर मतारिक भूत आबै छै। कहियो कहियो ओकरा देह पर ओकर my आबि जाइ छै आ ओ गुम्मी साइध लै छै। जहिया ओकरा देह पर ओकर my अबै छै तहिया किछु नहि बजैया ई बतहिया। मतलब ओकरा देह पर कहियो कहियो भूतो अबै छै। बताओ, बतैया के देह पर कहियो कहियो भूत सवार होइ छै। भूत के रूप में के अबै छै ओकरा देह पर? हाँ, तऽ मदारीक भूत अबै छै। चलो आगे आगे सुनियो। ओकरा 4 टा धिया पुता छै। कै गो? आ ई परीक्षा में पूछल जाइ छै, बतैया के कै गो धिया पुता? चारू कारी नांगट। कारी नांगट मतलब भले अफ्रीकन मॉडल, एकदम पूरा स्लेव, एकदम बिल्कुल तावाक पेन जकाँ कारी, तावाक पेन जकाँ कारी, मतलब कुल मिला के अफ्रीकन मॉडल, क्रिस गेल के भाई, क्रिस गेल के। तो चारू कारी नांगट, हाथ गोर लकड़ी आ पेट कुम्हर सन। आब देखियौ ई कुपोषणक बात भऽ रहल छै। बच्चा सबके खाइ लए बढ़िया से नहि भेटै छै तऽ हाथ आ गोर, गोर मने पैर, हाथ आ पैर तऽ बहुत लकड़ी जकाँ पातर, लेकिन पेट फूलल कुम्हर जकाँ। तऽ बताओ धिया पुता के धिये पुता में जे पेट कुम्हर जकाँ फूलि जाइ छै, एना हो जाइ छै, ओ बताओ ई सुपोषणक कि कुपोषणक? कुपोषणक। कुपोषण के कारण जे छै बच्चा सबके पेट फूलि जाइ छै। देखैत हेबै अहाँ सब। तऽ सएह कहि रहल छै, हाथ गोर, गोर मने पैर, हाथ गोर लकड़ी आ पेट कुम्हर सन। कुम्हर बुझै छी ने? छोटकी छौड़ी के लऽ अबैत छै आ रोटी मांगि ओकरा थमा दैत छै। कहियो कहियो बतैया के जे छै सबसे छोट धिया पुता के रूप में के छै? ओ लड़की। तऽ वएह कहि रहल छै, छोटकी छौड़ी के लऽ अबैत छै आ रोटी मांगि ओकरा थमा दैत छै। छौड़ी के विरोध केनो समता जबरदस्ती ओकरा मुंह में रोटी ठुसैत छै। मतलब छौड़ी जब खाइयो के आयल रहै छै ने, तैयो जबरदस्ती खो न गे, खो न गे, ऐ मलकाइन से मांगि के देलियौ, खो न। तऽ बच्चा के जबरदस्ती, ओहि लड़की के जबरदस्ती मुंह में ठुसैत रहै छै। पाछा से गदागद मुखियाबऽ लगै छै। जखने ओ छौड़ी नहि खाइ छै तऽ खो खो देबो हम। मतलब मारि मुक्का से ओहि लड़की के, ओ बेटी के धुमधुमा दै छै। किए? तऽ ओकर तऽ पेट भरल रहै छै, लेकिन एकरा लोभ रहै छै जे मलकाइन सब जे किछो मंगलियै हन ओहि बच्चा के खुआ दियै। साउस बजैत छथिन। आब देखियौ अगिला पात्रक एंट्री भऽ रहल छै, साउस। तो साउस बजैत छथिन, रे बतहिया, ए तरहे काहे मारत तारिस ओकरा? छोड़ दे, न खाई तो भूख ना होखी। कारे घरे का खैले रहे? मतलब लड़की से पूछ रहल छै साउस कि घरे का खैले रहे? तो लड़की कहै छै, ओ छोटकी, 1.5 टा मरुआक सोहारी। उ लड़की क्या गो रोटी के खेने छली मरुआ के? 1.5 गो। छौड़ी महीन आवाज में बजैत आ डगरा सन मरुआ रोटीक आकृति आँखि पर नाचि जाइत छैक आ साउस स्तब्ध भऽ जाइत छै, भऽ जाइत छथिन। साउस के आश्चर्य लगै छनि, आई रे, बित्ती भर के छौड़ी होके तू 1.5 गो रोटी खाता रहो। बाप रे, तू जुलूम करता तू। बाप रे, ई बित्ता भर के छौड़ी 1.5-1.5 गो मरुआ रोटी खा जाता। बतैया प्रतिवाद करैत छैक, तो की भेलै? तो की भेलै? गहुमक रोटी नहीं ना खेलकै ग, मरुआ रोटी खेलकै ना। गहुमक रोटी नहीं ना खेलकै ग, मरुआ रोटी तऽ हल्लुक होइ छै ने। उल्टे बाजि रहल छै। हाँ, मतलब गरीब लोग के गहुमक सोहारी सेहो नसीब में नहीं थे, नसीब नहीं होइ छै। पहिलुक जमाना में गरीब लोग सब यह या तऽ मरुआ रोटी खा कऽ जीबै छलै या फिर मकइयक रोटी, बाजराक रोटी, ज्वारक रोटी, इएह रोटी सब खा कऽ जीबै छलै। गहुमक रोटी कहियो पैर आ भातक तऽ, अरे भातक तऽ बाते छोड़ू। ओहन जमाना छलै। ओकर ओकालत बात पर साउस पितायल छली। जखने ओ महिला कहलकै ने जे की भऽ गेलै तऽ मड़ुआ रोटी खेने छलै ने, गहूमक रोटी नहि ने खेने छलै। तऽ हमरा हमर साउस के तामस चढ़ि गेलनि और साउस कहै छथिन, अब बताब, एतनी गो लड़का इतना बड़ बड़ रोटी खा गेली आ ई कहतारी जे कुछो खेले न। हाँ, तारी जे कुछो खेले नहीं खे, पेट में जगहिया रही तबे न खाई हो। आँय, तू हमरा सिखाबत तारी? तऽ हम अहाँ सबके पहिलिए कहने छलहुँ जे साउस कोन इलाका के? भोजपुर इलाका के। सब बात तऽ मिथिला इलाका के, लेकिन साउस नरपैत नगर वाली कहने छल जे कतऽ वाली अबै छथिन आब? नरपैत नगर वाली। नरपैत नगर वाली कहने छल जे मौगी बड्ड लोभी छै, लोभी एक नंबर, एकदम नंबर वन लोभी। कतबो कियो नहि खेने रहे कखनो नहि कहत जे खेने छी। मतलब कतबो खा के आयत ना, एतऽ हमेशा गिड़गिड़ाइए लागत जे नहि खेलहुँ मालकिन, कनि दऽ दिअ ने। बड्ड लोभी। गोटेक दिन ओकर मुंह पेट सेहो चलऽ लगै छै। मुंह पेट चलनाइ मतलब उल्टी भेनाइ, अब नीचा से वासर कटि छलै भरि दिन ऑफिसे में, तऽ मुंह पेट सेहो चलऽ लगै छै, बुझबे नहि करैत छै धोछिया। मतलब एते खा लैए जे उल्टी करैत करैत पागल, भरि दिन बाथरूमे में, आ तैयो एकर। हाँ, बतहिया हमर हाथ गोर में तेल लगबैत अछि। आब बताओ, बतहिया की कह रहल छै केकरा? विभा रानी के। तऽ बतहिया हमर हाथ गोर में तेल लगबैत अछि, बड़ नीक जकाँ देह देह जौतै छै। मतलब मलकाइन के की कह रहल छै बतहिया? दैत रहल छै, मालिश करैत कहैत छैक, दुल्हिन हमरा एगो रुपैआ देब? एगो रुपैआ? देखियौ, पहिलुक जमाना में चारिो आना के बड़ मोल छलै, ई तऽ 1 रुपैआ के गप भऽ रहल छै। दुल्हिन हमरा एगो रुपैआ देब, तेल लायब। कथी ला रुपैआ मांगि रहल छै? हाँ, मुदा हमरा एक तक ही नहीं देब, 4 टा चौवन्निये दऽ देब। पहिलुक जमाना में चौवन्नी चलै छलै, 25 पैसा जकरा कहै छियै। आइ काल्हि नहि ने चलै छै। पहिले ई चौवन्नी, अठन्नी सब चलै छलै। चौवन्नी मतलब 25 पैसा। कते? 1 रुपैआ में कते पैसा? 100 पैसा। हाँ, तऽ 100 पैसा के चौथा भाग के चौवन्नी कहल जाइ छै। तऽ आइ काल्हि तऽ आब नहि चलै छै ने, लेकिन ओहि जमाना में चलै छलै। तऽ बतैया की कहलकै हन? दुल्हिन हमरा एगो रुपैआ देब, तेल लायब। हाँ, मुदा हमरा एक टक ही नहीं देब, 4 टा चौवन्निये दऽ देब। नोट तऽ एके गो होइ छै, चौवन्नी 4 टा भेट जायत। आ आंगुरक पोर पर चारू चौवन्नी सँ अपन बजट बनाबऽ में लीन भऽ जाइत छल। मतलब बतैया मांगि लेलकै हन 4 गो चौवन्नी आ आंगुर पर जोर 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 गुना कऽ रहल छै, घटाव कऽ रहल छै। एगो चौवन्नी सँ लऽ लेबै ई, एगो चौवन्नी सँ ई लऽ लेबै, एगो चौवन्नी सँ ई लऽ लेबै, एगो चौवन्नी लए धिया पुता लए किछो लऽ लेबै। तऽ पूरा गुना भाग में बतैया लागल छै। बतैयाक गपक गाड़ी अहिना आगाँ बढ़ैत बढ़ैत कखनो तमकि जाइ छै। ये दुल्ही सुनू ने, सुनै छियै? अहाँ नमरी देखने छियै? नमरी माने 100 रुपैआ। ये दुल्ही, अहाँ नमरी देखने छियै? कहियो ओकरो आँखि में सरिसो फुलायल छलैक। सरिसो जखने फुलाय के बात भेलै तखने प्यार मोहब्बत के बात भऽ गेलै। तऽ कहियो ओकरो आँखि में सरिसो फुलायल छलैक। हमरासँ एक दिन मजाक केलकै। हमहूँ किछु बजलहुँ तऽ कहलकै, बुढ़वा बड़ तंग करैया। बुढ़वा मतलब घरवाला। बुढ़वा बड़ तंग करैया हे, राति बेराति आओत आ हाथ पकड़ि कऽ घीच लगैया, हाथ पकड़ि कऽ घीच लग घीचऽ लगैया। मर्दाबा बड़ बेशर्मा छै। धिया पुता ओही घरमे सुतल रहै छै, कनियो लाज धोख नहि छै बुढ़वा के। मतलब ई अपन घर वाला के जे छै कहानी सुना रहल छै। केकरा लग? मलकाइन लग। तो बताओ, घर वाला के बतैया कोन नाम से पुकारे छथिन? बुढ़वा। एहिना गरीब लोग सब एहिना ने कहै छै घर वाला के बुढ़वा। धियो पुता सब आइ काल्हि ओ देखलियै हन, माय के बुढ़िया, बाप के बुढ़वा। ई सब गरीबी में जे छै ने, इएह सब होइ छै। हाँ, जहन अरे आब घर वाला तऽ घरे वाला रहै छै, आब बुढ़वा केना भऽ गेलै? आब घरो वाला की कहत बुढ़िया? ई होइ छै ने। हाँ, तऽ अपन घर वाला के की कहि रहल छी? बुढ़वा। जतबे सहज ढंग सँ ओ ई सब गप कहि गेल, ततबे सहज ढंग सँ ओ एक बेर बाजल छल कि बुढ़वा मरि गेलै। घर वाला मरि गेलै हन, एकरा कोनो फर्के नहि पड़लै हन। एकदम आराम से कहि रहल छी, बुढ़वा मरि गेलै। हम तऽ धक सँ रहि गेलहुँ। अरे बा, केहन गप तू बाजि रहल छै? घर वाला मरि गेलौ तोहर? आ एना बाजि रहल छै जेना तोरा कोनो फर्के नहि, बुढ़वा मरि गेलै। हम तऽ धक सँ रहि गेलहुँ। ओना ओकरा देह पर कहियो कोनो सुहागक चेन्ह नहि छलै। चिक्कट गुदरी भेल नन गिलाटक नुआ। चिक्कट माने पूरा गंदा, गंदगी से भरल, तऽ चिक्कट गुदरी माने फाटल चीथल, फाटल पुराने की कहबै? गुदरी की कहबै? आ चिक्कट माने गंदा से भरल। आ नन गिलाटक मतलब नहि कहै छै गिलाटिक साड़ी, गिलाटी साड़ी, ई सब तऽ कनि रुपया पैसा वाला पहिनै छै, तऽ ओकरा नन गिलाटक साड़ी। नुआ माने साड़ी, नुआ माने साड़ी। देखियौ फेर देखियौ, चिक्कट माने कथी छै? मोइल, मोइल गंदा, गुदरी माने फाटल पुरान, आ नॉन गिलाटक माने कीमती की सस्ता? सस्ता। आ नुआ माने साड़ी। साड़ी। पाखीक खोता जकाँ केश। पाखीक मतलब पक्षी सबके जे खोता होइ छै ने, वएह खोता जकाँ केश। खोता केना रहै छै? एना एना केश, केश उड़ियायल, मतलब केश में कोनो तेल तेल किछु नहि। तऽ पाखी के खोता जकाँ केश, देखियौ ई पूरा गरीबक निशानी छै कि नहि? कुसियारक गांठ जकाँ हाथ गोर। कुसियारक गांठ देखै छियै? कुसियार में जगह जगह पर गांठ बनि जाइ छै, मतलब जे मजदूर खूब काज करै छै ओकरा नहि भऽ जेतै ने, भऽ जेतै ने। तऽ कुठिया कुसियारक, कुसियार माने उखियार, कुसियार माने उखियार। तऽ कुसियारक गांठ गांठ जकाँ हाथ गोर, नहि चूड़ी लहठी आ नहि तेल सेनूर। गरीब सबके कतऽसँ ओतेक पाइ औतै जे तेल सेनूर करत आ चूड़ी लहठी पेन्हत? तऽ देखियौ, चिक्कट गुदरी भेल नन गिलाटक नुआ, पाखीक खोता जकाँ केश, कुसियारक गांठ जकाँ हाथ गोड़, आ नहि चूड़ी लहठी आ नहि तेल सेनूर। निम्न वर्ग अपन अभावे एकर पूर्ति नहि कऽ पबैत अछि आ उच्च वर्ग अपन शोभा मे एकरा आवश्यक नहि बुझैया। जे बहुत गरीब रहै छै से तऽ रुपैआ पैसा के अभाव मे ई सब नहि पहिरै छै, आ जे बहुत धनिक भऽ जाइ छै ओ सब कहै छै हमर शान मे अथी भऽ जायत, हम ई सब तऽ से सब फैशन मे चलि जाइ छै। पश्चिमी सभ्यता मे देखै छियै, मुम्बई सब मे तऽ नहि छै चूड़ी, बड़का बड़का पैसा वाली सब सेनूरो नहि लगायत। तऽ नहि तऽ ऊपरका वर्ग लगबै छै अपन शान मे, आ नहि निचका वर्ग लगबै छै पैसा के अभाव में। तऽ ई सब के करै छै श्रृंगार पेटार? मध्यम वर्ग। पिछला वाला मध्यम वर्ग। तऽ कहै छै बाँचि गेल मध्यम वर्गक स्त्री लोकनि, जे तीनू वर्गक प्रतिनिधित्व करैत महावीरी ध्वजा जकाँ लाल नुआ, अढ़ाई सेरक चूड़ी लहठी आ सवा सेर सेनूर धारण कऽ साक्षात वीर बहु बनल रहैया। मध्यम वर्गक महिला लग सब किछु रहै छै, रुपैयो रहै छै आ ओतेक शानो नहि, तऽ चूड़ियो पहिरैया, कंगन सेहो पहिरैया, साड़ियो पहिरैया, सब चीज। आ गरीब तऽ गरीब महिला सब पहिले के जमाना में आंगी सेहो नहि पहिरै छलै। आंगी मतलब ब्लाउज देखैत हेबै ओनाहिये। ई सब गरीबी के कारण छलै। साउस कहै छलखिन, आब सुनियौ साउस की कहै छथिन। तऽ साउस कहै छलखिन एकर आदमी मरल तऽ ई तनिको न रोइल, 4 दिनक बाद खेत में धान काटे जाय लागल। देखियौ ई जानि बुझे गेल हेतै कि गरीबी के कारणे। 4 दिनक बाद खेत में धान काटे जाय लागल, बुझाते ना रहे जे ओकरा संगे कोनो ऐसन वैसन बातो भइल होखे। ई के बाजि रहल छथिन? आ बताओ ई बताइया जे ई काज सब केलक ई शौक शौके आ कि मजबूरी? मजबूरी। अरे कमेतै नहि तऽ खेतै की? एक दिन नहि कमेतै तऽ फेर राति में बच्चा के की खियौतै? राम पट्टी वाली टुबुकली, टुबुकली माने बीचे में बजली, तऽ किया कनितै ग? घरवला मरि गेलै, बुढ़वा मरि गेलै तऽ किया कनितै ग? ओकरा कोनो सुख भेलै बुढ़वासँ? मतलब बुढ़वा तऽ भरि दिन पड़ल रहै छलै, बुढ़वा तऽ कोनो काज धाज करबे नहि करै छलै, तऽ बुढ़वासँ ए बतहिया के कोनो सुख भेलै कोनो? तऽ किया कनितै ग? सब दिन अपने कमाइ पर ओ गुजर करैत आयल ग। 4टा मूस बिया लेलकै, सएटा नहि आँय, खाली 4टा मूस बिया लेलकै। मूस माने धिया पुता, आ तऽ मूस माने की बुझबै? धिया पुता। तऽ 4 गो खाली मूस बिया लेलकै आ पाले पोसे कोनो जुगाड़े बुढ़वा सब काज केकरा पर छोड़ि देलकै? बतैया पर। बतैया पर, घरवाली पर। तऽ बताउ एहन बुढ़वा के मरला मरला पर के कनतै? बतैया फेर आयल छली यह लोभ में, आइ फेर मालिश करबै ने दुल्हिन के आ फेर से 4 गो चौवन्नी दऽ देतै। हँ, तऽ बतैया फेर आयल छली, दुल्हिन चलू तेल लगा दू। ओकरा आँखि में वएह 4टा चौवन्नी नाचि गेलै। माथ पर भरि चुल्लू तेल दैत बाजल छल, दुल्हिन अहाँ कहियो भरि छिपा भात खेने छियै? आब देखियौ मासूमियत, मतलब ओ बतैया आइ धरि कहियो भरि छिपा भातक दर्शन नहि केने छलै। कहियो भरि छिपा भात खेने नहि रही। सोचियो आइ जे अहाँ सब हम ई बात कहि रहल छी तऽ अहाँ सब हैरान भऽ रहल छी जे अरे बाप इहो भऽ सकैया। तऽ हँ, समाजमे पहिले एहन गरीबी छलै, तऽ ई बात सही छै, ई कोनो झूठ गप नहि छै, एहने हाल छलै। तऽ आइ काल्हि तऽ चलू ओहिसँ बढ़िआँ भऽ गेल छै। चलू आगे सुनियौ। हँ दुल्हिन, अहाँ कहियो भरि छिपा भात खेने छी? तऽ हम कहलियै, मतलब विभा रानी बजै छथिन, हम कहलियै ई की, अरे आदमी छी कि राकस गे? राकस माने राक्षस। तू आदमी छा कि राक्षस गे जे भरि छिपा भात अते के खेतै भरि छिपा भात? तऽ बतैया बजैया, नहि नहि, हमरा होइए जे भरि छिपा भात देखऽ मे कतेक नीक लगैत हेतै, आ ताहूमे अरबा चाउरक। हँ तऽ बाबू, अरबा चाउरक भात सबके नसीब बा नहि होइ छलै। चाउरोमे ने अलग अलग कैटेगरी अबै छलै। धनिक लोक पातर चाउर खाइ छलै आ गरीब लोक मोटका चाउर। मोटका चाउर पहिले लद्दी सबमे उपजै छलै। लद्दी होइ छै ने निचला इलाका, ओहिमे मोटगर चाउर, गमररिया चाउरक भात से सब उपजै छलै। गरीब लोक सब सएह खाइ छलै। आ तुलसी फूलक, बासमतीक चाउर, ई चाउर सब तऽ गरीब लोक सब देखबो नहि करै। हँ तऽ आ ताहूमे अरबा चाउरक कतेक सुन्दर महक होइ छै। हमर बुढ़बा 4-5 बेर ओहन भात खैने छल। आ ई एग्जाम में पूछल जाइ छै, बतैयाक बुढ़बा कतेक बेर? 4-5 बेर। कोन भात? भरि छिपा भात खेने छल। भरि छिपा भात कोन कोन वाला? अरबा चाउरक। कै बेर? 4-5 बेर खेने छल। आधा आधा छिपा अनबो केने रहे, आधा खा ले आ आधा लऽ के धिया पुता ले आबि जाए। कोन? अरबा चाउरक। मुदा 4टा टेलवा टेलवी में किछु रह पबै छै? बताउ, धिया पुता के टेलवा टेलवी कहि रहल छी। नैना भुटका, टेलवा टेलवी, चिलका चिलकी, अरे टेलवा टेलवी, नैना भुटका, चिलका चिलकी, मूस, ई सब ककरा कहल जाइ छै? धिया पुता के। हँ दुल्हिन यै, बड़ नीक लगै होतै ना भरि छिपा भात देखो सुनो में? कनि बताउ ने। रहिका वाली गुमरायल हमरा सचेत कयने छली, मतलब हमरा दिस आँखि तारि के, नहि नहि, एकरा बात में नहि आब अहाँ, यहाँ ओनाहिये चढ़ा रहल अछि तखन मिश्री जकाँ बाजि कऽ, गुड़ जकाँ मीठ बाजि कऽ, ई छै तऽ लुंगिया मिर्चा। अबैये अगहन के महीनवा में, नहि नहि, मौगी बड़ घाघ छै। घाघ मतलब ढीठ। मौगी बड़ घाघ छै, बड़ ढीठ छै, अहाँ ओकरा औरक फेर में नहि पड़ब। ई तऽ तेहन ने उस्ताद, उस्ताद माने गुरु, ई तऽ तेहन ने उस्ताद अइ जे 7 कोसक चक्कर लगाओ आ तैयो कहत जे पेट पिराइ छल, पेट में दर्द करै छल, कतौ नहि गेलियै, अरे पेट दुखाइ छल। आ वास्तविकता में, वास्तविकता में उ 7 कोसक चक्कर लगाओ आ रियल में 7 कोसक चक्कर आ ओतऽ आबि के बजै छै हमर पेट दुखाइ छलै। तऽ बड़ झूठी, बड़ झूठी। साउस समर्थन कयने छली। साउस कोन बातक समर्थन कैली? रहिका वालीक बातक। जे रहिका वाली कहलकै हन ने जे नहि, एकरा बातमे नहि आयब, ई तऽ अहाँके ठकि लेत, बाप रे बाप, बड़ झूठी, बड़ घाघ छै, बड़ ई ढीठ छै। तऽ साउस बजैत छथिन, हँ बताबऽ न, अब ये अगहन के महीनवा में जतऽ कुत्तो बिलाई के पेट अफरल रहेला, भरो भिखारी भरो भिखार अगरैनी के साग चबा चबा के सुतल रहेला, ओही जाई लुगाई खेत में कटनी करे जाला, तब तो कबो न कह सके जे आज भर पेट खैले बानी। केहू तरह ई बतिया कह न सके। ई बड़ घाघ बाटे, ई बड़ घाघ बाटे, बड़ घाघ बाटे, ठीठ, एकरा कोनो लाजे नहीं। सब घर में सुतल रहेला आ ई जे खेत में जाके काज करेला आ तैयो बोलेला पेट खाली। हम कहलियनि, माँ हे माँ, किएक नहि एकर जांच कयल जाय? आब देखियौ दुल्हिन यानी विभा रानी अपन साउस से कहै छथिन कि माँ चलू आइ गप के जचिए लै छी जे बतैया कतेक साँच आ कतेक झूठ अछि। एक छिपा भात ओकरा सोझा में धऽ कऽ देखै छियै। ई प्रस्ताव के रखलखिन हन? विभा रानी। विभा रानी केकरा सामने? अपन साउसक सामने रखलखिन हन जे चलू आइ देखिए लै छियै, चेक कहिए लै छियै कि जे अहाँ सब कहि रहल छी जे बड़ झूठी, बड़ घाघ, बड़ ढीठ अछि, तऽ देखिए लै छियै, एक छिपा भात राखि कऽ देखै छियै। आ तैं कुशल मनोवैज्ञानिक जकाँ ओकर मनःस्थितिक परीक्षा लेल जुटि गेलहुँ। मतलब भात दऽ देलियै हन, आरामसँ नुका कऽ हम देख रहल छी जे की करैया। अगहन मास, कोन मास? अगहन माने मिला जुला के नवंबर, मिला जुला के नवंबर। अगहन मास, गृहस्थक पुतहु, हम केकर पुतहु? गृहस्थक। सुगंधित अरवा चौरक भरि छिपा भात, सोझा में बतैया, हमर उक्ति, मतलब हम कहलियै, हमर उक्ति ले बतैया, आइ पूरा कऽ ले मोनक साध, खा ले भरि छिपा भात। मतलब जे तोरा मोन के कामना छलौ भरि छिपा भातक दर्शन करबाक, खैबाक, से आइ पूरा कऽ ले, आइ ले, तोरो इच्छा पूरा भऽ जेतौ। बतहिया के पहिने तऽ बुझेलै जे ओ कोनो सपना तऽ नहि देखैत अछि। मतलब बतहिया के शुरुआत में विश्वासे नहीं भेलै, ओकरा लगलै जे आइ हम सच्चे की देख रहल छी, सपना देख रहल छी। फेर तेना नहि घौना कऽ कानऽ लगली जेना ओकर हित मरि गेल होय। आब देखियौ बहाना मारि देलकै। भरि छिपा भात जखने ओकरा सामने एलै है तऽ घौना मारि कऽ, भौना पसारि कऽ कानऽ लगलै। एहि प्रयोगक ई परिणति पर साउस आँखिए सँ हमरा प्रताड़ित कैली कि तोरा हम बोलले रही जे एकरा भात नहीं देब, तू मानलो ना, अब ले झेलो। रोबे लागल ना। राम पट्टी वाली अचरा में मुंह झाँपि हंसऽ लगली। गोचिया केहन छै? जखने देखलकै भरि छिपा भात, आ कि देखी तऽ आब केना कनै छै। तऽ बताउ, ई परीक्षा में पूछल जाइ छै, हैं, के हंसऽ लगलै? मतलब बतैया के कोने देख कऽ राम पट्टी वाली, राम पट्टी वाली अचरा में मुंह झाँपि हंसऽ लगली। रहिका वाली मुंह विधवा लेलनि। एकर तऽ इएह छुछे छै, बाप रे बाप, एकर इएह सब दिन का छै, सब दिन का कतौ भात जखने किछु भेटल किछु ने किछु बहाना मारि कऽ ओकरा लऽ के अपन घर पर चलि जायत। ई तऽ तहे लए कोन ये, एकरा कोनो किछु भेलैये? ई तऽ भात कतऽ लऽ जेतै? घर पर। घर पर। ताहि करऽ लगलै, हमर पेट दुखाइया, हमरा ई भऽ गेल, नहि हमरा तऽ नहि। नरपैत नगर वालीक मुंह पर तेहन भाव आयल जे अनेरे ओ भात बतहियाक सोझा में राखि देल गेलै। मतलब नरपत नगर वाली हमरा अपन मुंह बना के कहऽ लगलै जे बेकारे हम ने दऽ देलियै बतहिया के सोझा में ई भात। बानरक हाथ में नारिकेर, मतलब बंदर के जाने आदि का स्वाद। नहीं कहै छै भैंस का के बीन बजाया, भैंस रहे पगुराए। पगुराए। मतलब कोनो कीमती चीज कोनो एहन आदमी के दऽ देबै जे ओकर मोले नहि बुझै छै तऽ ओकर कदर करत नहि। तऽ इएह कहि रहल छै, बानरक हाथ में नारिकेर, ई एगो मुहावरा छै। एहि मुहावराक मतलब होइ छै कोनो बेशकीमती चीज कोनो एहन आदमी के हाथ में लागि जेनाइ जे ओकर कीमत नहि बुझै। बतहियाक झौहरि शेष भेलै तऽ ओ हिचकैत बजली। मतलब जहन ओ कन्नाइ बंद केलक तऽ एहिठाम हमरा खा नहि हैत दुल्हिन, हमरा दऽ दिअ भात, घरे हम लऽ जायब। आइया छै पढ़ी ने। हमरा तऽ हम नहि आब खायल। दोसर दिन फेर 4टा चौअन्नी ओसलैत बतहिया कहै छली। मतलब ओ घर भात लऽ के चलि गेलै धिया पुतो लए। तऽ देखियौ गरीबी एकरे कहल जाइ छै। आब दोसर दिन बतहिया फेर अबै छै। दोसर दिन फेर 4टा चौअन्नी ओसलैत बतहिया कहै छली। 4टा चौअन्नी किया? मालिश केने हेतै। मालिश केने हेतै, मालिश किया करै छली? लोभ है। लोभ से। तऽ 4 गो चौअन्नी भेट जायत। तऽ दोसर दिन फेर 4टा चौअन्नी ओसलैत बतैया कहै छली, भरि छिपा भात देखक साध पूर भऽ गेल दुल्हिन। मतलब जे इच्छा छल ने भरि छिपा भात देखऽ के, से पूरा भऽ गेल। भगवान चाहत तऽ अहींक पुण्य प्रतापे भरि छिपा भातो खाइए लेब। बाप रे। अब ई गप जे सुनने हेथिन विभा रानी तऽ आश्चर्य तऽ भेले हेतनि हिनका। अरे काल्हि तऽ तोरा देने छलियौ भरि छिपा भात, तऽ काल्हि नहि खेला की? तऽ आइ ई गप बाजि रहल छै। देख लेलहुँ लेकिन खेलहुँ कहियो आओर खायब। आ विभा रानी पूछै छथिन, पैर समेटैत चट सँ पूछ बैसलियै, अरे ई की? तऽ काल्हि भातक की अचार बना देलही? काल्हि जे तोरा भात देने रहियौ तेकर अचार बना देलही कि नहि खेलही? नहि नहि, ओ हड़बड़ा गेली। छौड़ा छौड़ी सब रह देलकै गजे, लऽ गेलियै, छौड़ा छौड़ी सब खा लेलकै, छौड़ा छौड़ी सब रह देलकै गजे। तैं ने कहने छलियौ जे एहिठाम खा ले, तू ओतऽ खेलही नहि, घर पर लऽ कऽ चलि गेलही तऽ सबटा खा लेलको छौड़ा छौड़ी। जे कि तऽ बतैया इएह ला तऽ लइए गेल छलै। तऽ एकरे कहै छै गरीबी, एकरे कहै छै गरीबी। समाज में पहिले एहन महिला सब खूब भेटै छलै जे मालिक एहिठाम जे भेटै छलै ओ लऽ कऽ आबि जाइ छलै। पहिलुक जमाना में लोग सब भोज में रसगुल्ला चोरा लै छलै, घर पर लऽ कऽ अबै छलै, नाश्ता लऽ कऽ आबि जाइ छलै। बहुत एहन एहन गरीबी। अरे आब नाश्ता चोरा के घर पर आनि लै छियै तऽ गरीबिए के परिचय परिचय दऽ रहल छियै। अपना घर पर जहन एते भऽ जेतै केओ नाश्ता लऽ के, पहिले हम ई सब जहिया रसगुल्ला के भोज रहै छलै तहिया मतलब दिनेसँ नहि खाइ छलियै, नहि पूरा एकदम पेट खाली कऽ के रखऽ के छै। जमाइन फाकि लै छलियै साँझमे जे आइ तऽ बहुते रसगुल्ला खेबै। आ एगो ई टाइम छै जे आब कतबो लोक कहबो करै छै तैयो नहि जाइ छी खाइ लए। एकरे समय कहल जाइ छै। कोना कऽ खा लेतियै गऽ दुल्हिन, ओ सब उपासे नहि रहि जेतै। उपासे माने भूखले। ओ सब भरि पट भरि पेट खा लेलक, सएह देख हमरो पेट भरि गेल, मोन तिरपित भऽ गेल। धिया पुता खा लेलक तऽ हमरो मोन तिरपित तिरपित भऽ जेनाइ, मतलब मोन तिरपित भऽ जेनाइ मतलब मोन प्रसन्न भऽ जेनाइ कि चलू धिया पुता तऽ कमसँ कम खा लेलक ने। तऽ चलू बताउ, छिपा माने थारी। भुलैक गेलै, रोमांचित भऽ गेलै, मतलब चेहरा कखनो कखनो जे छै देह भुलैक नहि जाइ छै, तऽ रोमांचित भऽ जेनाइ के की कहै छै? भुलैक जेनाइ। अनमन ओहने मतलब हु बहु डिट्टो। अनमन तू राम जकाँ लगै छै, मतलब केकरा जकाँ? राम जकाँ। अनमन माने ओहने। प्रतिवाद माने काल्हिो हम कहने छलहुँ, प्रति माने विरोध में होइ छै। ओस्ताद माने गुरु, ओस्ताद आ चेला नहि कहै छै, ओस्ताद शागिर्द। चिक्कट माने मैल। तऽ बताउ, बतैयाक नुआ जे छै चिक्कट छलै मैल, चिक्कट मैल। चूड़ी पहिरे रहै? कंगन नहि ने, सेनूर, टिकुली किया? गरीबी कारण। गरीबी कारण। आ अमीर वर्ग नहि पहिरे छै किया? फैशने, फैशन। बाप रे बाप, हम ई सब पहिरब, चूड़ी सेनूर करब, हम साड़ी पहिरब, हम तऽ जींस पहिरब, टॉप पहिरब पहिरब, हम तऽ हैट लगायब, हम तऽ एना करब ओना करब, हम तऽ फाटल जींस पहिर कऽ। आइ काल्हि देखैत हेबै बड़का बड़का शहर सबमे पुरुष भले ही पूरा कपड़ा पहिर के चलैत हैत, महिला पुरुष आइ काल्हि जमाना बदलि गेलै हन, पुरुष पूरा कपड़ा पहिरले रहै छै आ महिला सब जाके देखियौ, मतलब ओकरा फैशन बुझि गेलैए। फैशन फाटल फाटल जींस पुरुष से बेसी महिला पहिरै छै, एकरे फैशन बुझि रहल छै। चलू प्रश्न के जवाब दियौ। भरि छिपा भातक रचयिता छथि विभा रानी। अगिला प्रश्न, बतहिया बतहियाक पति छल के? बुढ़वा। अच्छा बताउ, बुढ़वा किया कहि रहल छै? गरीब घर में एहिना तऽ होइते छै, घरवाला घरवाली के बुढ़िया आ घरवाली घरवाला के बुढ़वा आ ओकर धियो पुता माय के बुढ़िया बाप के बुढ़वा। ई नहीं बजबै अहाँ सब, माय के माइये कहबै, बाबू के बाबूए कहबै। कहियो ए बाबू तऽ बाबूए ने रहथिन यौ कि बुढ़वा भऽ जेथिन? आ माय तऽ माइये ने कि बुढ़िया? हँ तऽ एना नहि जे बुढ़वा हमर बुढ़िया नहि। विभा रानीक अहाँके पाठ्य पुस्तक में कोन कथा संकलित अछि? कोन कथा? भरि छिपा। बतहिया के कैकटा संतान अछि? आ चारू बताउ तो एकदम गोर भभू की कारी नांगट? बताउ, यूरोपीय मॉडल की अफ्रीकी अफ्रीकी मॉडल? अफ्रीकी मॉडल। बताओ, बेन स्टोक्स जकाँ की क्रिस गेल जकाँ? क्रिस गेल जकाँ पूरा। बताओ, सोहारी जकाँ आ कि तावा जकाँ? तावा जकाँ। बताइ, गहुमक रोटी जकाँ कि मरुआ रोटी जकाँ? खुएबै सब दिन गहुमक मरुआ के रोटी तऽ धिया पुता हैत के। बतैया के की देखबा देखबाक लालसा छल? भरि छिपा। कहियो एक दिन जब भरि छिपा भरि छिपा भात देख लेता तऽ लगता जे स्वर्ग भेट गेल। एहन गरीबी। बतैया के बात पर कोन महिला हंसै लगलनि? बतहियाक बोली। हाँ, अंतिम प्रश्न, बतहियाक बोली केहन छल? लुंगिया मरचाइ, लुंगिया। अरे पहिलुक जमाना में लोग लुंगिया मरचाइ रोपबो करै छलै। लुंगिया मरचाइ बड्ड बड्ड करू। हाँ सर। एगो लुंगिया मरचाइ जे खा लेतियै ना तऽ ठोर तऽ एते भभकतै। नहीं बढ़िया मरचाइ नहि छै, हम एक नंबर। बहुत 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 लगै छै, बहुत लगै छै, बहुत बहुत लहरै छै। तऽ हमरा विचारसँ ई चैप्टर याद रहतै। यस सर। भरि छिपा भात, रचनाकार विभा रानी, कथाक मुख्य पात्र बतैया। बतैया, बतैया के ओरिजिनल नाम फुलेश्वरी। बतैया के कैगो बेटा? चारिगो। बेटा के धिया पुता? धिया पुता। सबसे छोट बच्चा लड़की? लड़की। लड़की ना? हाँ। ओकर पेट कथी छै? कुम्हार जकाँ आ हाथ गोड़ लकड़ी जकाँ लकड़ी जकाँ। सुखायल सुखायल। बताओ, बतैया अपना घर वाला के बुढ़वा। बुढ़वा। एहिमे कतऽ कतऽ वाली महिला सब छथिन? रामपट्टी वाली। रामपट्टी वाली, हरिपुर वाली, रहिका वाली, दुल्हिन विवाह रानी खुदे, आ साउस कतऽ के छथिन? नरपैत नगर वाली, तऽ रामपट्टी वाली, रहिका वाली, हरिपुर वाली, नरपैत नगर वाली आ हरिपुर वाली। बुढ़वा 4 गो धिया पुता, धिया पुता मतलब मूस, नेना भुटका, चिलका चिलकी, याद रहतै? चलू कहियो, जय हिंद।